गे माय गे माय, कोइ अङ्गनामे छेबो नहि करथिन। कतऽ हमर दियादनियो चलि गेलै, हमर ननैदो नहि छै। गे माय गे, आब हम कोन उपाय करबै? हमरा तऽ पेट लगैए हड़बड़ाइए गे। माय गे, कतऽ जेबै से नहि जाय। बाप रे बाप, गे माय गे माय, ओह, कतऽ बैठम से? बाप रे बाप, अरे गे दाइ गे दाइ, एतऽ जे छै से कऽ लै छी। नहि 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 नहि, एतऽ देखतै तऽ की कहतै? गे माय गे माय, एतऽ तऽ तुलसी भगवान छै, एतऽ तऽ पूजा पाठ होइ छै। आब की करबै? गे माय गे माय, एतऽ तऽ लोरही सिल्ला छै। हँ, ई ठीक छै चूल्ही। हँ, निपल पतल एहीमे जल्दी जल्दी कऽ लै छी, पते नहि चलतै। गे माय गे माय, गे माय गे माय, पेट एकदम हड़बड़ हड़बड़। हम केकरा कहतौ रहए से नहि जान। ओ हमर ननैद रहै, सेहो हमरा लगसँ भागि गेल छै। आ दियादनी हमर माय कहलकै कि जे बहिन नहाइत करतौ, आ से तऽ दियादनी एको बेर नहि आबै छै जे निकास वास करतै। कनिया लब लब तारि छै, आ से देखो, बाप रे बाप, आब हल्का भेल। बाप रे बाप, कोइ जानबो नहि करतै। एतऽ तऽ अपने छाउरमे लपटा जेतै। की करबै? बाप रे बाप, सौंसे चूल्हीमे लागि गेलै। ए अपन कहतै जे तरुआ आर तरलियै से बला आबि गेलै। आब एना करै छी, जाइ छी आब घर चुपचाप। ओनही खिड़कीएमे जे छै से सभटा पोछि पाछि कऽ फेक देबै। खिड़की देखो, गे माय गे माय। सब काम तऽ कइए लेलै, आब चूल्ही बचि गेलै लास्टमे। नीप चूल्ही नीप लै छी, सब काम भऽ जेतै पूरा, तब जाकऽ निश्चिन्त बैठब। गे मैया गे मैया, ई तऽ पैखाना जकाँ महकै है। गे माँ गे माँ, के कऽ देलकै चूल्ही पर? लाज शरम नहि भेलै केकरा? ये दाइ, ये दाइ, जा की भेल भौजी? ये के भैया गे, देखियौ तऽ लाज शरम नहि भेलै? के एना कऽ देलकै ये? आया के भोरे भोरे चूल्हे पर आबि के कहक देलकै ये? देखियौ तऽ एकरा पैखाना नहि सुझलै जे एहि पर आके हकि देलकै। बौआ तऽ नहि कऽ देलक? की जाने गेलियै। रुकू, पूछै छै बाबूजी से। पुछियौ तऽ। बाबू, बाबू हो। लाज शरम तनको नहि भेलै हन। ओ बाबू, बच्चा करते रहे तऽ बच्चा हमरा कहते रहे ने, मायके हम लैट्रिन कैली है। बाबू, एने आब, एने आब। हे नहि पचे तऽ कैला तऽ खाना खाइ छ तू? आय रोज तोरा साँझ के चाय चूड़े भुज भुज के, तऽ नहि पचे तऽ कैला खाइ छ तू, से बताब। ए कथी हमरा नहि पचैया? हैं ए कथी खेलियो ह जे नहि पचै छै? दवाई तवाई कहियो कहलियो ह दैला? पहिले बमकार ने कांडो घर में कर दे छा, उनटे हमरे में बमकै छ तू। आय है देखा कथी पहिले कांड की कऽ देलियै हम? देखियौ देखा ने ने की देखियौ ने केलहन की से। केलियै हन। पपिया बुढ़बा कहैत रहै छै अहाँके भौजी चूड़ा भुजि भुजि के नहि दिअ बाबू के खाय लए, तऽ अहाँ दैत रहै छै हमेशा। आ मानै नहि तऽ हम की करियै? एकर मतलब छौ जे रातिमे तो सब पिठार जे छै एहि पर चूल्हा पर खसेने छी, तरुआ तरि कऽ खेले। हँ, बुझली गई गे, मुँह में जे छै ने तोरा सबके पिल्लू फटि फटि जेतौ। गाड़ कथी लए एहन गाड़ी पढ़ै छै? बेटी पुतोह के गाड़ है देबै से। तऽ अपने तरुआ तरि तरि कऽ खेबही? हे हैं? भगवान। आ हम तरुआ वाला नहि छै बाबू, महके से तोरा महक नहि लगै? सुन, तरुआ के मसाला में अंतर नहीं है खाना में। सुन सुन। अगे हमरा तऽ बेटी पिठार छै गई। तब हैं? पिठार तरुआ के बुझाइ हन गई तऽ हगने छै। सएह तऽ हम अहाँके कहै लए चाहै छी तखन से। बाबू, के हग देलकै? तू हे हगने हो बा? है पक। तऽ के हगल? है, हम केना हगबै गई? है हमरा पैखाना जे एते बनेने छी तऽ हम ओहिमे जा कऽ नहि झाड़ा फिराब? तब क्यों नहीं, तब भैया केलकै नी, कमले भैया के काम है, उहे केलकै चूल्हा पर आब कहगल के हैया उठले भोरे भोरे। आइयो कथी ला तू सब हल्ला कैने छहो? सुतल छलियै यौ नहि- नींद में हम। रे भोर सारे रात सुतल पकड़े छला तऽ खेलियै। ए, आइयो। यक्के घर में ता देबो ना। की भेलै? ई बोलो ना। कान एहि कान में चलि एतौ। की भेलै बोलबा ना। तोरा ला भोर न भेला, झाड़ा लगले था तो बाथरूम में जाके झाड़ा न कह भेला तोरा जे चूल्हा पर आब सब दिन से तार डरपोक छै डरपोक। झाड़ा हम थोड़ी ना फिरलियै या। हमरा दुख दे पर रहल छी अहाँ। बाबू कहे बाबू ने फिरल के, हम ने फिरलियै, भौजी ने बुढ़वे फिरल हो तो छेड़ने बुढ़ौती में धोती में हगै छलै ई। बुढ़वा कहे हम नहि कैली, अहाँ कहै छियै हम नहि कैली, तऽ के कैलकै? कहलकै जे चोर के दाढ़ी में तिनका है सार हमरा कहै छै रौ। ए सासुर गेल छली ना? हाँ। है हाँ। कनिया के लऽ के एलही तऽ ओहिठाम जे हुर हुर के खेने हेबै हैं, ओ उम्हर से आयल हेतौ। हाँ, आ पहुनी खा लिअ, पहुनी तरुआ खा लिअ, पहुनो खा लिअ। आँय? हैं? कनिया तो सुतले है अभी तक। अरे सासुर में जे हुर हुरल ही से आबि के चूल्हा में छेड़ल भौजी ही। के ले नहि आबऽ तऽ भौजी के पूछै छियै, लेके आबो भौजी के। सुतले है अभी। उठा के उठा के ले आइयौ ना। भाई पागल छै छोड़ा। नहि जाय दियौ। कनिया कतौ जे छै सब काज करतै जे ओकरा कनिया नहि का कनिया मनिया की पता कहीं नहीं देखने होते घर में हमरा आर के। बाप रे भाई, इज्जत प्रतिष्ठा कमेबे गई। बात आइयो ना देते जे कम से कम हगल के हम तो हम सब शांत हो जाए, बुझता जेबे जे घर में हगल के। पहले बोला हक ना। पहले तू पूछाबे। ठीक है, हम बोला के लाबे छौ, रुक तोरा सब जा पे ना। विश्वास हो जतो, रुक जा। कनिया तू मनिया कहै छौ हम नहि केलियै, ऊ कहै हम नहि केलियै, ई कहै हम लो। नहि केलियै, के केलियै? पूछियौ। भौजी, ई सब करदानी लेकिन नीक नहीं भेल, लागले छला झाड़ा तऽ हमरा आर के कहती रहे ने तऽ बड़की बड़की भौजी के कहतियै रहे। की भेल दाइ ये? कहलहुँ जे झाड़ा जे लगल छलै अहाँके तऽ कहतियै ने हमरा चाहे बड़की भौजी के ककरो, तऽ कहतियै घरमे ई की केलियै जे चूल्हा पर आबि कऽ हगि देलियै। ई नहि फिरलकै या बुढ़बे छेड़लकै है। ना हमरा झूठे के ये- फंसा अरे देखे पहिले सब पुछियौ ना। जानि गेलै, नहि तऽ झूठे हल्ला हमरा करै तऽ छियै जे छै से अहाँ। अपन रंग बदलऽ पड़तै, केकरो ये। नहि जानऽ देबै। आँय, अहीं झाड़ा फिरलियै या? गे माय गे माय, अहाँके लाज नहि लगैया जे एहन बात अहाँ कहै एहिमे छियै? लाज वाला बात नहीं है। बुढ़वा खिसिया रहले, कहे कि ससुराल से ठूस के ले दही चूड़ा उ छेड़लको वो तोरे घर वाली में। हमरा गाँवमे कतेक जे छै से मछली बनलै रहए, मुर्गा बनलै रहए, खस्सीके मीट बनलै, उएह अहाँके बाबू बहुते खेलकै, हमर माय खिएलकै। भऽ सकैए बाबुएके पेट झड़ी भेल हेतै। बुझाइ है बाबुए के पेट झरलो है, लेकिन ई बुढ़वा हमरा समझ में नहीं आ हँ देखियौ तऽ अखनी हमरा नहीं कहलक। बतेबै भौजी? नहि अहाँ? बतेबै अहाँ? सुनियौ ने दीदी, हम नहि केलियै हन, बाबू ये भौजी ये तऽ के केलकै ना। हन? बाबूजी। ई नहि केलकै हन ना। हाँ। भैयो कहे भैयो नहि केलकै, बाबुओ जी नहि केलकै, हाँ। अहाँ नहि अरे केलकै। हम तऽ कहै छियौ तो सब मरि जो जे हम एहन काज कर। देखो बाबूजी अपन आय। क्रिया खाए झूठ आय। नहीं खेते तो सबसे नीक होते जे जे हगल के तका गाड़ी दिया, अगर एते हाँ, दही, गारि दही, ओकरा गारि अपने दही। लगते से ये। बाबू जइयो। बाबू सब बाबू माई गाड़ी दे रहले है। तऽ हम की करबै अपन गारि अगर दै छै। हगलिए तो बोल दियो वहाँ। ना ना ना। अरे भाकर भऽ सकै छै कोई दोसरे आदमी आबि कऽ हेतै नहि हेतै तऽ हमरा चूल्हा मे आबि कऽ हगत आँय? ओकरा पेट मे पानि दूर दूर नहि हेतै, ओकर आंत मे कैंसर नहि हेतै। लकवा मारि दौ। लकवा मारि दौ। पेट के बेमारी बाबू के धऽ लौ। समझाइयो ने, नहि गारि पानि दै लए। दूर दूर धऽ लौ पेट में। आँय? दीदी शांति रहो ना। नहीं लड़ाई हो रौ, जतो। हे, हमरा चूल्हा में आबि कऽ हगत, हम ओकरा खानदान के चूल्हा में हगबै, बड़का चाली ओकरा पेट में हेतै। शांति बनाए ना, कनिया कुछो कहे है का? रुकू ना। कथी कहै छै कनिया? बाबूजी अहाँ कहू कहू। कहलियनि दीदी के एहन एहन गारि छै, आखिर कोइ जे छै से आदमिए ने कयने हेतै झाड़ा, लेकिन एना की लगा जेतै ये बाबू? भौजी, हमरा हे तऽ तू नहि हगला हा, हम नहि हगलियै, छौड़ा नहि हगलकै, हमरा घर में आबि कऽ हगल सासब। ये भौजी, आँय? हमरो गारि। तकरा खानदान के मुंह में नहि हगि देबै। अहाँ गाड़ी पढ़ियौ ना, अहाँ गाड़ी पढ़। हाँ, तू गारि और पढ़। तू पर गाड़ी। अपने गारि सब पढ़ि सकै छै, हमरा नैहरा में नहि कोइ गारि पढ़ैए, हम नहि ठीक है सिखने तऽ दा भौजी बाबू हाँ, भैया गाड़ी नहीं, गारि दही। दूर दूर धऽ लै। ओकरा आँख चलि जाय। हाँ, एहन एहन शर्म ओकरा माय के बाबूजी पेट में बाबूजी प्यार पकड़ै छै, एहन एहन गारि नहि ये तऽ देथिन। अहाँके कहले रोक लागे है अहाँ जे। किए पैर पकड़ै छियै ये? हमरा तऽ बुझाय कुछ गड़बड़ घोटाला कयने छियै अहाँ। अहें कहने छियै ना? नहि। बोल दियौ ना कहने छियै। तऽ दियौ गाड़ी फेर से दियौ। डराइ छी किए? अरे छोड़ा रे, एन्हर एन्हर एन्हर। की हो? अरे हमरा लगैया कि कनिया मनिया छै ने, बड़ लाजे बजै छै ने, गारि दै छै तऽ कते लगै छै। हाँ। तो पूछी, हमसब ओम्हर फँसै छियौ। ठीक बाबू, हम डरा पूछै कऽ छी। पूछी। नहि, हमे नहि। नहि चलिए। अच्छा ठीक छै, ठीक छै। हे आउ तऽ एम्हर, हम फला घरमे पूछै छी, एम्हर आउ तऽ। हाँ एम्हर आउ, एम्हर आउ। नहीं आउ तऽ की बोलू ने? अहीं फिरलियै, बताउ ने हमरा, हम बातके सुलझा देबै, बोलू ने। कतऽ गेलखिन? उन्नी गेलै दोसरा वाला घरमे। बोलू ने, बोलू ने, शरमाइ छी एते छियै, बोलू ने। हँ, नहि कोइ घरमे छलखिन तऽ हमरा नैहरामे जखन गाड़ी पर बैसलियै ने हाँ तऽ नैहरेसँ जे छै से हमरा लागल रहै, आ तब बचबैके रातिमे चाही। केनाहु कछमछ कऽ कऽ भरि राति हम नहि नींद भेलै हन। ओहिके बाद अखन उठलियै तऽ ने दाइ छलखिन, ने दीदी छलखिन, ने बाबूजी, कोइ अहूँ नहि। अहाँ उठबैत उठबैत रहलहुँ, अहाँ उठबे नहि केलियै, नींदमे रहियै। तऽ हमरा कतहु दौड़ नहि भेटलै, तेँ हमही चूल्ही पर। तऽ चूल्हिए मिलल अहाँके हो गेला, पिछुआड़ामे चलि जैती, नहि तऽ हमरा बतैती। लेकिन अहाँके हाथ जोड़ै छी, ई बात कतहु नहि बजियौ, सिर्फ हम दुइए प्राणीमे रह दियौ। ठीक है। दाया हम लग। ठीक छै, हम दीदी बाबूके सब कुछ बता दै छै, घबराए वाला बात नहि है। हँ, भाभियोके समझा दियौ। ठीक ठीक, सबके समझा। अरे बाप। की भेल बौआ, पुछलियै? की भेल? भाभी हेर गेलकै, की करबै? साफ कर दही ने कनि। ये भौजी, कहे भौजी पर ई भौजी हेग देलकै चूल्ही पर। हम तऽ पहिले से कहै छलियै हन कि सबके पैखाना देखले है, पैखाना में नहि गेलै। आ हमरा कोई साफ कर? हाँ। हमरा बुते ई जनम नहि होता, अपन भौजी के कह, ई भौजी साफ करता। भौजी, कनि अहीं साफ कर दियौ ने। हम छोट आदमी अहाँके, की करबै? जाउ, हमरा बुते नहि होत, माथा नहि सनकाउ हमरा। अरे, कनिकबो लाज नहि भेलै ओकरा? आँय, कहू तऽ, नहि छलै गेट खटखटेबतै? आँय, तोरा उठेब तोरा? आँय, घट कहै छल, लेकिन हम गांजा पी के सुतल छलियै, नहि नींद खुललै। सब गोटा भागिए गेलखिन, दाइयो आ दीदियो। तऽ एक काम करू ने, बाबूजीके कहियौ ने साफ कऽ देथिन, आओर अपना सबके एतऽसँ चलि चलू ने। ठीक ठीक हो बाबू हो। हाँ। कनि साफ कर दह ने, की होतै? रे सार, देख। बताउ हना तोहर। चप्पल देखै छी? हाँ, तत चप्पल मारबो ना। हैं, मौगी के हगल, तोहर मौगी के हगल हम साफ करबो रहो? हैं? किए जगता तहा तोहर, की हो जेतो? साफ कर दह ने कनि। हाँ, तऽ तकर मतलब कि मुँह में हगा देबही तो? हैं? नहीं हो। हैं, मुँह में हगा देबै रहो? नहीं हो, साफ कर दह ने कनि। ऐ छोरी, कतऽ गेलै गई? गैस पर चाह बना के लाता गई। अरे, कतऽ गेलै गई? है काला हला एते करै छा। एना। की भेला? हट घड़ी तऽ चिचियाइते रहै छी। कनि गैस पर हमरा चाह बना के दे, हम दलान पर छियौ। तऽ ई पोछतै के? ई के पुछतै? हाँ, गैस पर चाय बने से गैस खत्म। पोछ दो पहिले, तब हम खाना बनेबै। अभी नहीं की कनिया मनिया तऽ नहिये पोछतै। तू जा न, मुँह देने छ, तू जा आब अंदर लऽ कऽ आबै छ चाय लऽ कऽ हम। आ गई, पुतोह के मुँह हम साफ करू गई? तऽ हम तऽ पहिले नहि साफ करबै, हमरा बड़ा घिना लागब। ई करतै तकरा से पूछ ले। आ कनिया, तू साफ कर राख ना। हमहूँ नहि साफ करब। जकर घरवाली है तकरा कहियो करत, नहि तऽ अहाँ करू अपन। अहाँके पुतहु है ने, करू अहाँ, हमरा बुते नहि है। अरे बे, हमरा लगैया ई सबटा मिल के चूल्हा में झाड़ा फिरबेला खा हमरा से साफ कर। आर हम तऽ साफ कऽ देबो, लेकिन देखिए ई काल्हि हम अपने हगबो एहिमे। हाँ, गई मै, गई मै। की हो कक्का, ई कथी साफ करै छौ? अरे, वही कतऽ से आबि गेलै रे बा? कक्का, एना एना कैर कऽ लाना छै छौ ये दैया वया हक देलौ हो कक्का। हमरा तऽ लगे हैगे देलकै या। एके छलै। चूल्हिए पर हगे के तोरो मिललो? हगने नहि छै, रातिमे तरुआ बनलै ने बौआ। महक के गुहान गुहान, तरुआ के गुहान गुहान महक आबै है। गर्मी महीना छै ने, पिठार सड़ि गेलै ने, आ तकरे गंध कऽ रहल छै। आयो कक्का, पिठार गर्मी में केना सड़ि जेतै एके राति में? बुझाय तुए हेक देलू। ए साल, भगला कि नहि भगला? भाग जायब नहि तऽ अपन हगल साफ कर। अरे तोरी।